हम करण जी अपन समस्त ग्रामवासीके गोर लगै छी, बुझलियै? तऽ फेरसँ कनि मोन भेल गाड़ीमे बैठ कऽ बड़बड़ा ली, बुझलियै? तऽ रहलै बात दहेजके, बुझलियै? तऽ दहेज दैवला सबसँ बड़का गुनेहगार छथिन। हम अहाँ दहेज दऽ कऽ बेटीके बेचै छियनि, कियाकि बेटीके एते भारी बोझ बना लै छियनि, बेटीके पराया धन बना लै छियनि, जेकि एते मजबूर हुअ पड़ैए बेटीके वजहसँ कि दहेज दऽ कऽ हम अहाँ बेटीके बेच दै छियनि। ओ बनायल प्रथा समाजके, ओ समाज बनेने छथिन जे बेटी पराया धन होइ छथिन, ओहि कारण एते बड़का अपमानित बेटी सबके हुअ पड़ै छनि। आओर हम अहाँ करै छियनि बेटीवला, घरमे बेटी अबै छथि जन्म लऽ कऽ तऽ कहै छियनि लक्ष्मी जीके रूप एलथि हेँ, आ ओहि लक्ष्मी जीके साथमे एते बड़का न्याय, एते बड़का बोझ बनि जाइ छथि जे धन दौलत लुटा कऽ बेटीके बेच दै छियनि। तऽ हे एहन अपमानित बेटीके नहि करियौन भाय। जिनका नहि बेटी छनि हुनकासँ पुछियौन की दर्द होइ छनि, आ भाय जिनका बेटी छनि ओ तऽ भाय बुझलियै। ताहि लऽ कऽ बेटीके अपमानित नहि करियौ, दहेज दऽ कऽ हम अहाँ अपमानित करै छियनि, बुझलियै? बेटी सब सवाल करैके बाबूजी सब जे एते भारी लगै छी, धन दौलत लुटा कऽ हमरा बेच रहल छी, करियौन सवाल कनि तऽ हुनको सबके अच्छा लगतनि। आब और लड़का वाला के बाबूजी सब अहाँ सबके केना छोड़ि देब। देखियौ आइ काल्हि लड़का वाला के बाबूजी सब लड़की वाला ने बेटी के बाबूजी के द्वार पर जाइ छथिन तऽ मोछ पर तान दऽ कऽ कहै छथिन, आ हम पुतोहु लै लए नहि एलहुँ हेँ, हम बेटी लै लए एलहुँ हेँ, बेटी, बुझलियै? तऽ एतऽ तक ठीक छै, बड़ा खुशीके बात, लेकिन कनिकबो मोनमे ओ दहेजवला बात लऽ कऽ जाइ छी तऽ आईना सर जरूर साथमे लऽ जायल करब। किया कि माथा पर सेहो लिखाल लेल करब, भूलब नहि। पहला लाइन पर लिखायब लाइनमे, बुझलियै, जेकि हम भिखमंगा छी, आ बीचवला लाइनमे हमर पूरा परिवार भिखमंगा छथि, आ तेसर लाइनमे लिखा लेब लड़काके तरफसँ जे दहेजके नाम पर कनि भीख दऽ दिअ ने। ताहि दुआरे आईना साथमे जरूर राखब, दहेजके नाम अबै तऽ शकल देख लैके, ओ लिखलहबा देख कऽ कनि मनि लाज भऽ जाय। सही बात छै कि नहि? चुभल हैत कते कहि कऽ चुभल ने, सच बाजै छी आब, जिनका चुभल हैत चुभल ने, बुझलियै? बिल्कुल अन्याय छै, अन्याय पाप, बुझलियै? एक तरफ हम अहाँ बेटीके कहै छियनि माँ लक्ष्मी जी के रूप, माँ दुर्गा जी के रूप, एते बड़का अपमानित कऽ दै छियनि दहेजके चक्करमे, पाप लागत, घोर पाप, बुझलियै ने? ताहि लऽ कऽ एते अपमानित नहि करियौन। यदि माताके, दुर्गा जी के, माता लक्ष्मी जी के रूप बेटीके बुझै छियनि, एते बड़का अपमानित नहि करियौन, बुझलियै ने भाय? बेटी जिनका नहि छनि आ जिनका छनि वएह बुझै छथिन, बुझलियै? आ लड़का सब, दुल्हा सब, बाप रे बाप, जे सबसँ ज्यादा नोट गिनेने रहता हुनका जे देखबनि, बाप रे बाप, बुझायत अरे बाप अहाँ सबके चुभैत हैत ने, बुझलियै? गारि नहि पड़ब लेकिन चुभैत जरूर हैत, बुझलियै ने? तऽ ताहि लऽ कऽ अपमानित नहि करियौन बेटी सबके, बुझलियै? ई समाजके बनायल प्रथा छै जे बेटी पराया धन होइ छै। बेटी किछु पराया धन नहि होइ छथिन, हमर अहाँके जान जिगर, बुझलियै ने, ओ होइ छथि। धन दौलत सबटा बेटी होइ छै। ताहि दुआरे एक शब्द बेटीके लेल, बेटीसँ बढ़ि कऽ कोइ नहि, ठीक छै ने? तऽ बेटीके अपमानित नहि करियौन, दहेज बन्द करू, महापाप छै, महापाप होइ छै, बुझलियै ने? पूरा घर परिवार कतेक तबाह भऽ जाइ छै दहेजके चक्करमे। ताहि लऽ कऽ सबसँ बड़का गुनाह दहेज देनाइ आ लेनाइ तऽ भाय गुनाह छै हे, बुझलियै? की देता कोनो बेटी वाला यौ? आब जान दऽ देता, बेटी तऽ दए रहल छथि, आब जान लऽ लेबनि की? ताहि लऽ कऽ हे अत्याचार नहि करू अत्याचार, बुझलियै? दहेज बन्द करू, दहेज बन्द करू, आगाँ बढ़ै जाउ। आ शेयर हैत तऽ कनि मनि कऽ देल करियौ वीडियोके, कोनो नीक बात पर होइ छै तऽ, बुझलियै? खुलि कऽ किनको सामने आबहे पड़त तऽ कनि शेयर वेयर कऽ देल करबै, लेकिन दहेज बन्द करू। चुभल हैत मिर्ची लागल हैत। चलू प्रणाम, माफ करब। हँ, की करबै, पाप छै ई सब।